देलियै हो, दालि भात बना देलियै, तरुआ जे तर देलियै हो, हम सब्जी चढ़ा देलियै हो राम जी, हमे सब्जी चढ़ा देलियै हो राम जी, हमर में घर अयतै हो राम जी, हमर में घर अयतै हो राम जी। आइ हमर माय आबै वाला छै। बाप रे बाप, बहुत दिन के बाद अयतै हमर माय। दालि भात तरुआ बना के एकदम से अपना माय के भरि पेट खिया देबै। रंग बिरंग के जे हमर माय कहतै से सब बनेबै और खिएबै। बाप रे बाप, कहिया से हम चाहै छलियै जे हमर माय हमरा ओहिठाम अयतै अयतै, लेकिन आइ हमर सपना पूरा भऽ गेलै जे हमर माय हमरा कहाँ गेलियै ये बेलना चकलापुर वाली? की भेल? देखियौ, आइ आलू छिलै छियै कन। देखियौ, की बात हे, आइ खुश नजर में आबि रहल छी। यौ, हम किया नहीं हैब खुश? एनी आउ, एनी आउ। बाप रे, की बात है? केन कोनो पसै लॉटरी लगले हन की? पछु पछु पछु। की कहू? यौ, लॉटरी नहीं लगले हो। तऽ आइ हमर में आबै छै। मैं आबी है के? हाँ। यानी हमर साउस आबै है? हाँ। बाप रे बा, देखियो देखियो, कते दिन के बाद आबै है कन आँय? अहूँ कहै छलियै ने जे अहाँ अपना मायके बोला लिअ ने, बोला लिअ ने। से तऽ सही कहै छलै। देखै छियै, एगो बूढ़ बेगर झगड़ा सुना सुना लागै है। आइ हमर माय बाप जिंदा रहिते तेनी सोनी एनी सोनी खुर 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 करती के। खबरदार। आइ आयत तऽ कम से कम 6 महीना कबे रहै ला, बुझलियै? खबरदार, हमरा बड़ बुरा लागि गेल। बुरा लागल? तऽ की। से किया? हमरा माय के अहाँ किया कहै छियै बुढ़िया? आइया, हमर माय अहाँके देखने से छौरी नहि लागैया? जेनाकि हम दुनू माय बेटी जे बाजार जाइ छलियै तऽ बाजारके कचरी बुढ़ी वाला मर्दावा कहै छलै, ओ अहाँके बहिन छी। अरे बाप रे बाप, एतबी न ई बात सुनने से न हमर माय फूल के फुलौरी भऽ जाइ छलै। बुझिए, सही बात कहै छी। एको बेर लगबे नहि करै छी कि दुनू माय बेटी है। नहि ने लगै जाके छै। बड़की बहिन आ छोटकी बहिन है। तऽ कथी सब बनेलियै खाना में? कथी सब बनेलियै आँय? यौ, खाना में कथी बनेलियै पता यऽ? कथी? दालि बनेलियै, भात बनेलियै, तरुआ बनेलियै आ ओतबे नहि, हे देखियौ, सब्जियो चढ़ेने छियै। ओ, आलू परोड़ के तरकारी? हाँ। आ चोखो बड़ पसंद है आके माय के आलू के। प्याज डालि कऽ। हाँ, आ कहली कि आइ जे बना के बना दियौ। हाँ। एते तऽ साँझ में हाथ पर से माछ ला देबै। गे माय, गे माय, आ हमरा मुँह के बात छीन लेली। जल्दी बनाओ, जल्दी बनाओ। हाँ। देखै छै तब तक कहीं रास्ता पर आबैत होतै। हम चोखा सानै छी। जल्दी जल्दी करू, जल्दी करू। जा जा, हमरा माय के जल्दी लऽ कऽ। बजर खसुआ टेम्पू वाला के कहली घर तक पहुंचा दू, से नहीं पहुंचा देलक। बोहक पोता, बोहक पोता पूरा के पैसा लऽ लेलक। आ समधियाना जाइ छी, एते मेकअप कैली, सब हमरा कहत रहे समधिनी जुआन है, समधिनी जुआन है, लेकिन आइ तऽ हमरा सब कहते बुढ़िया है, बुढ़िया है। लेकिन खैर, रहे तऽ की करियै अब? कत्ता रहि गेलै? अखन तक हमर साउस नहि एलै आ कहलकै कि सवेरे सकाल आबि लेब हान। आँय, आ कोनो था पता नहि है। हमर कनिया दालि भात तरुआ पापड़ तिलौरी आलू के चोखा सब बना के रखने है आ कतौ था पता नजर में आबि रहल है। देखै छियै कखनी एतै। एतै तऽ साथे लऽ जेबै घर। कतौ था पता नहि लागि रहल। थाकि गेली, थाकि गेली हम। माय, जा ओने कहाँ जाइ छियै? ओ नेमहान, की कहै छी, एते रौद नहि छै? चल ना, बे चक्कर आबि गेल की? हाँ, दिमाग नहि काम करै छै। गोर लगै छी आ अहाँ। नीके रहू, नीके रहू। अकेले एलखिन? धिया पुता के नहि लऽ के एलखिन, बौआ सबके? की कहै छी, टेम्पू वाला है से छोड़ देलकै वहाँ चौराहे पर। कहले कि हमरा पहुंचा दू कनी दरवाजा बुझियै। तक, नहीं पहुंचैलक। अच्छा, तंग ठीक। तबाह भऽ गेली। ठीक है, ओ सब छोड़ू, चलू, थाकल मारल छी, आराम करू। जल्दी चलू, जल्दी चलू, खाना पीना खाबा। चलू, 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 चलू। आउ जल्दी। एते देर भऽ गेलैया, कखनी हम जेबै घास भूसा लाबै लए? आँय, माल जाल भुखले रहैया, घास नहि लाबैया तऽ। हँ, की भेल दीदी? कहली कि से कनि जोरन दिअ ने। गै माय, गै माय, जोरन की कहब? हमर जे गाय दूध लागल रहे ने, घास भूसा नहि मिलल ने, तऽ हमर गाय बिसरि गेल, दूधे ने दैया, तऽ जोरन कतऽसँ अहाँके देब? देखियौ, कहलियै की की? हमर माय आबै वाला छै ने, हमरा माय के दही से बड प्रेम। अहाँके माय आबैया? हाँ। देखियौ, हमर कलेजा फाटि गेल। आइ हमर माय रहतियै तऽ हमरो माय रहतियै बेटी से मिलै लए। नहि कहलहुँ, नहि कानू, की करबै ले, सबके माय थोड़ी दुनिया में जियै अच्छा छै। बड़ खुशी के बात यऽ, अहाँके माय आबैया। सुनू ने। की? हमरा कने तऽ सहीमे जोड़न नहि यऽ। हाँ, आँय? हाँ। देखियौ ने, अथी बाजारो उजार पर भेटे है, ककरो भेज कऽ मंगा लिअ ने। बाजार पर कहूँ जोरन मिलले हन कनिया नहीं दैत रहे छै मर्दबा से जाइ छी बेलगांव वाली दीदी ओहिठाम ने नहि हेतै तऽ ओकरे से तेल लऽ लेबै जरा कियाकि हमहूँ जाइ छी एक छिटा घास लाबि लै छी आ आयब अहाँके माय से आ, भेंट कोइ बात करै नहि साँझ में आराम से आयब आ भरि पेट बतियाब अच्छा ठीक छै दीदी आँय? ठीक, ठीक, ठीक छै जाउ माय आउ आउ झुकि के आब चोट लागि जायत अबै छी अबै छी गांव घर के घर सब जे होय ना तो छोटे होय है बुझलिए शहर में नमहर नमहर रहै है ई बात तऽ ठीके कहै छियै कहाँ गेलिए आ देखियो माय आयल बाप रे बौआ गे माय। तोरा से मिले ला देखी कते रौदा होया तैयो हम चलि एलियो खुशी रह खुशी रह नीके रह ठीक छै ने पैदले दाइ? बुझियो माय एली हन आय एते मोट सो शरीर है के रिक्शा कऽ लेते ने चाहे टेम्पू कऽ लेते जे पैदले बुझियो आ उहो की घर छोड़ के रास्ता छोड़ के दोसर रास्ता में भागल जाइ छलै भटकै हे छलै भगवान मैं गे 10 बाबा। गो रुपया नहीं छलो तोरा गे टेम्पू वाला हमरा चौराहे पर छोड़ देलकौ देखी। आ ई धूप से ना हम माथा में चक्कर देवे लगलो देखाय छलो कोनो घर सुझे छलो कोनो घर आ बताही बौख गेलियो हम बौख गे गेलियो चारि गर्मी से टोल बौख में गेलियो। एहि चारि टोल में तोरा जमिया के नाम चलै छौ तऽ केकरो कहते तऽ कोनो रिक्शा वाला टेम्पू वाला पहुंचा हैं? देते एको बेर तू कहती जे फला कुमार के घर पर जेबै तऽ तुरंत अच्छा दऽ उ सब देत छोड़ उ सब छोड़ बैठू बैठू खाना पीना निकालि कऽ दियौ ने यौ दाइ लइयो जेतै। दाइ गे हाँ मैं बोल तोरा लगी ना हाँ साड़ी लऽ लियो जयपुरी साड़ी जयपुरी हाँ तोरा बड पसंद छलौ ना या देखी आ हमरा ला कथी लेलिए आ मुरही कचरी तोरा बड पसंद छलौ ना बाप रे या हाँ मुरही कचरी ले के लियो देखियौ एकरे कहै छै मैयक जी गाय सनक आ पुतक जी चंडाल सनक हम से घर माय हमरा ला कथी लेलिए हन ए गंजी ले लिअ पैंट ले लिअ बुझलियै अच्छा गंजी ओहो पैंट ओहो ओहो पैंट अहाँके होत कि नहि होत अहाँके फोन कनि नम्हर छै अरे कोई बात नहीं जबरदस्ती पहना देबे लबर वाला ले लिए है ना हाँ लबरे वाला ऐठ छै। जेते ऐठ जेते गे में फाइटो जेतै ना तऽ ओहिमे सुइया डोरा से तुरंत सी देबै हाँ सी दियै या, कियाकि बात विचार कियाकि होइते रहतै। हमर दाय ना बड गुणगान सब चीज में मैं हाँ। ई सब छोड़ बोले हे अब चल तू झट से केने आराम कर तो होते रहते पहले भर पेट भोजन कराओ माई के चल, चल, तकर चल, बाद चल। कोनो बता बड ना चल चक्कर दै हो माथा में दाय चप्पल खोल चप्पल खोल गोसाई घर छै चल खाना पहले भर पेट खुआ दियो अच्छा हिनका ठीक छै हम खिया दै छियै ओला टेंशन नहि लिअ ओय दाय हाँ मैं खाना लेकिन बड टेस्टिंग छलो ये तोरे केना ने टेस्टी रहते हैं हिनका बेटी के हाथ के खाना तऽ मत पूछू एतऽ पर ई धो ली। टोला मोहल्ला में बुझियो पूरा नाम चलै है केकरो साग सब्जी खाय के रह तऽ हमरे अंगना में आयत मांगे ला जे फना मांगना जे न ओकर कनिया मंगला के कनिया बड़ नीक खाना बनावे है हमर मैये ने सिखैने छै ई सब लुरि बुद्धि से तऽ हइये है हाँ। लुरि में कोनो कमी नहीं है भरि इच्छा खेली ना भरि इच्छा खैली अच्छा ठीक है राखू कहलहुँ कि अहाँके दू चारि दिन रह बुझलियै साँझ में हाट पर से माछ मंगा देबै तऽ मुर्गा मंगा देबै काल्हि खुना खस्सी के मीट मंगा देबै एक महीना नहीं जेतै हमर my एहिठाम। हाँ हाँ। तऽ जाउ अहाँ आराम करू घर देखै में छियै कते दुब्बर भऽ गेलै हन तऽ से तऽ कहै छी ठीक कहै छी हाँ, तऽ चक्कर आबै छै। खाना पीना के कनि जाउ कमी अहाँ आराम भऽ गेल। करू तू घरमे। सासुर चलि एलही ना हमरा के बना कऽ देतै जाउ अहाँ आराम करू हम दुनू प्राणी कनि खेत देख के आबै छै कनि डगहा काटी बकरी वाली सब माल वाली सब धान के खेत में हुला दे है कन सबटा धान चरा देन होते कन कहलियै आराम कि करू कतौ जाय के नहीं है सुति रह आ हे खाय के मन कर तऽ उठ के एक बार और खा ले चूल्ही पर सब कुछ रखले है ठीक छै ठीक छै हाँ हमहूँ हमहूँ कन जाइ छी हुनका संगे अच्छा ठीक छौ दाइ जो चल ना लेट भऽ रहल है जो। बकरी वाली सब हुला देन होते कन खेत में हाँ सहिए कहै छी लगे है गैस बनि गेलै हमर बेटी जमाइ कते हमरा तरुआ भगरुआ खिया देलकै कन्हू बाथरूम नहि शौचालय नहि सूझे है पूछबो नहि कलिए बेटी जमाइ से जमाइ से कथी पूछतियै बेटी से न पूछतियै ई बात नहि कोइ नहि कोइ लगो छै आब कनि पेट खाली भेल आब कनि पेट खाली भेल तेलपक छलै सब चीज ताहि दुआरे हमरा गैस बनि गेल घरहीसँ गैस बनल छल हमरा पता नहि चलल बाप गे म्या गे म्या गे म्या गे म्या एका धोचिया रानी गे तू एतऽ बैठ के केना हगई गे एका धोची के ही गे हमरा दहलीज पर हगई हैं धोच काटी हैं तोरा कुछ भी भऽ जेतौ पेट में तो अपन बाप दादा के करेज पर ए धोचिया आई गे एका पेट में भूसा कर कर तो हमरा दहलीज पर मोचकट्टी बाप रे बाप ए मोटकी पेट में नहीं पचाओ तो कथी ला खा ले ई के ठूस ले के अगे खोल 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 धोचिया ई कहीं के घर लगाबे ही आय मोटकी कहीं के ई के है मोटकी हां हेजा वाली के टाटी वाली के फौती वाली के मरकी वाली तोरा पेट में भूसप्पा काट लेतो गे तू कनी बाहर निकल यो मंगला बाबा यो कत छियै यो की जाने केकरा बजा के ला के घर में रखना है आय आ दोसर के डेली द्वार पर हेक दे सबटा जलमलवा गाय के बकरी सब गाय सब धान घर खाय। हाय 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 केकरा गारि पड़ै छियै? कथी भेल ये? किया गारि पड़ै छियै की भेल? अंगना में किया गारि पड़ै छियै? केकरा बजा के घर में के रखने छियै धम दूसरी मोटकी का हाय आय मुंह संभाल के बात करू मुंह सम्हारि के के? छै मोटकी धान दूसरी ये त नहि कहब हमरा- हमरा देह में आग लागल ये अरे हमर सास है कना घर में सास ये हाँ अहाँके हमर सास एले ने एते दिन के बाद हमरा लगे गाय माय गाय माय अहाँके सास के नहि पचैया नहि पचैया तऽ कथी लए ठुसा दै छियै खिया दै छियै एना नहि बाजै छै जेना एकर कोख करे जे खिया देलियै तऽ? दू दिन ला हमरा माय हम तोरा घर में खियलियै ने तरुआ भागल ना। अपन कोर करे जे खिया देलियै या हाँ, हमरा के किया जे हमरा दहलीज पर जाके हेक देलक या खबरदार खबरदार हमरा देहरी माय पर के जाके नाम हेक देलक हाँ हमार माय है कान है हमर सास अहाँके देहरी पर जाके हेक देलक गए हे आय अपना सब गेली ओन्नी आ कहीं बुढ़िया के झाड़ा लगले तऽ कहीं सही में तऽ देहरी पर नहीं हेक देलकै रे तोरा दुआ पहिले हम अपना माय से पूछ दे ना आय कथी फुसुर है, फुसुर गुदुर गुदुर देखियौ करै झूठ छियै फूस के इल्जाम लगाइयो कर कुटुम घर अंगना में आबे त के मतलब नहीं कुछो से कुछो बाज दियो नहि तऽ अपन माय माय के संस्कार नहि सिखेने छियै आय एते किया कहि देलहुँ हन कहि देलहुँ हन अगर हमर माय कहि देलक जे नहि हगलियौ हन हाँ, तब। तऽ धऽ के चला जका चीर दे रुकू रुकू हम बाजू धऽ के चला देखा अहाँके चीर देब पूछ ने। अहाँके माय के खना दे आलू या पीट गेट खोलू त बाहर निकलू त माय निकलू की हये अहाँ हगलियै ओकरा देरी पर देखियौ त मौगी गारि पर एहन एहन क्या होता हम हगलियै है आउ त हाँ यानी देख केहन बात करै छी अहाँ ने हां हाँ यही यही है यही बुझलियै यही हगलियै ने ओकरा देरी पर नहि यौ देखलियै देखलियै कहे नहि हैं? नहि हगलक यौ और कुटुम हमरा दूरा दरवाजा में तकरा सब झरकी पकड़ ले जलन भऽ जाय तेनाहिते हैं? देखियौ देखियौ हमरा पूछ दियौ ने चुपचाप अच्छा ठीक है जाओ अपने से पूछू हमरा सर में ना आबै मैं की भेल देखी अगर झाड़ा फेर देने हबी ना तऽ काटि कऽ हम फेंक देबै तू कहि ना दे गे बताह छे हम किया झाड़ा फिरे जेबै जखन से तू सब गेली तखन से हम केबाड़ी बंद कऽ के पंखा चला के हम सुतल छलियै नहि, एहि हम दुआरे- नहि झाड़ा फिरलियै एहि दुआरे पुछलियै जे हम छोट गो जे रहियै तऽ काकाके दलान पर नहि भरि पेट खा कऽ हेक देने रही तऽ तू भरि पेट जाहि दिन कऽ खाइ छी तऽ हेक दै छी ने तऽ अगर हगने हबी तऽ कहि दे दूर तऽ है पहिले कथी वाला माय बाप बेटी फुसुर फुसुर करै छियै आँय आके कला जलन है या जवान में कहै छै हम नहि हगलियै हन तऽ चारि बेर हमरा वे ना जाओ नहि हगलक हमरे नहि हगलक सास के नाम लगाबै छी नहि हगलक या ना अहाँके माय ना जाओ हमरा अंगना में से निकलू ठीक जाओ। छै अगर हमरा दहलीज पर जे हगना हेतै ओकरा पेट में कछबी धर दे पानि दूध दर के बीमारी पकड़ हाँ, ले दियौ। ओकरा तासी दियौ गाय। खुजि जाए हाँ। ओकरा भूसफ्फा काटि जाए है। बाबा सिर के बीमारी पकड़ अरे, ले तऽ हमरा अंगना में नहीं गारि दू अहाँ जाओ बाहर जाके किया? गारि दिअ इन्ने सुनू ना गई मियाँ गई मियाँ हमर बेटी जमाई एतने हमरा तरुआ बघरुआ खिया देलकै से हमरा गैस बनि गेलै बुझलियै आ समधियाना आयल छै हमरा बेइज्जत नहि करू आ जोर से लागि गेलै तऽ हमरा नहि कुछो सुझलै शौचालय शौचालय अहाँके दुआरि सुझलै वहाँ पर वहाँ पर जाकऽ हम हाकि देलियै तऽ ई नहि सुनू ने कोदारि लाउ आ काटि कऽ फेंक दै छै हमर बेटी जमाई जनतै छोड़ू देखियौ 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 अहाँके माय कहैया जे लाबू कोदारि आ हम फेंक दै छी हल्ला नहि करू आँय ये तू झाड़ा फिरली हन ओकरा दुआरि पर की कहै छै दाइ तोरा हम कहै छलियै तऽ तरुआ भूरा नहि खिया हमरा गैस बनि गेल तऽ हम जाकऽ फिर देलियै हमरा कतऽ नहि मिलै जगह हे भगवान गे गे अगर तोरा उतनी जोर से हगवास लागल रहो तो अपना दुहार पर तू है करे के तरह तू तो आबिते एला सौंसे दुनिया घिनेला ये की भेलै कथी के फुसुर फुसुर बतिया रहल छी दुनू माय कथी बेटी फुसुर फुसुर बात की बतिया? भेलै पकड़ेले चोर के हगल के जे नहीं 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 पकड़ेले देखियौ, देखियौ, देखियौ। हमहूँ गारि दिए हन हन के केकरा लखवा धन चले भूसा पकड़ने चले कोड़ी फुटल छल जेकरा दरवाजा बाबा पर फेंक सिर देलकै के बीमारी पकड़ ले बाप रे आ बाप दियौ ने गारि बाबा दियौ गारि की भेलै ये यो हाँ हमरा हाँ उलहन नहीं ना देबै कहियो अरे उलहन कथी ला देबै चोर पकड़ेले के हगल के जे पकड़ैलै ना के हमरे मोटकी में बाप रे बा एक नंबर के घर हगनी हमर साउस से मिल गेल एक नंबर के घर हगनी हमर साउस नहीं पचे त कथी ला खिया देली कथी ला खिया देली तारा दुआ तू ही ना तरुआ देली ल ल ल का बाप रे बा नाक कान कटा देलक ई आँय? की कहते गांव घर के लोग सब की मंगला के सासु घर हगनी है कर चुप ना एकरा जल्दी से झोरा झट्टा दियो कहियो जेते आँय आ एके दिन में दोसर ओकरा दरवाजा पर हेक देलकै कल दोसर के चूल्ही पर जाके हेक देते ठीके कहै रोज छी रोज अहाँ। गारे बात सुन के जल्दी पठाओ ठीक। पठाओ माँ बौआ। सुन सुन। बाप कहली रे कि बाप। झोरा उरा लिया, लाओ, झोरा लाओ, झोरा लाओ। अखने अखने हम कोदारि से काट के फेंक देबै। की करबै, साउस में ये सामान भेलै ने। हाँ, जांग हाँ, पर हेक देतै, धिया पुता हेक दे जांग पर, त की जांग काट के हटा दे। मैं जा जा। जब हम सब झाड़ा फिरलिए त तू पोछ के फेकली, त हाँ। तू ही झाड़ा फिर देली त हम सब पोछ के फेकली। लाओ लाओ, झोरा लाओ, झोरा लाओ। लेकिन चलो, और टेम्पू और धरा कहै दे। छै जल्दी चलू। देखियो। अरे यहाँ जाओ ना, हम आबै छी। जाओ अपना हाँ। घरे। ई आबै छी बात पोछि मन में के हम कोदारि लऽ के आबै छी। ना काटै बाज लए। नहि बाजब, जाइ छी भरि टोला के घिने आब आ जल्दी काटि के फेंकू। एक नंबर के यालगी बुझलियै? मोगी, एक नंबर के। हम्म। हैं? मैं अयलै, मैं एहन काम करत बेटी के अरे घर बुझि पर। गेलै, जाउ ना आब। आँय? हैं? ना कर कर कुटुम कटा के तऽ घिना रहल अछि। गे दाइ, हाँ। तू तऽ कहली 1 महीना रखबो, तऽ 200 दिन रख ना। मैं बात दरअसल में एहन छै ना जे गेलियै रहै खेत देखै लए तऽ तोहर जमाए कहलको कि हमरा दुखाए लागल, तऽ ओनी से ओनी हेमोपैथिक वाला डॉक्टर लग गेलियै रहै, तोरा जमाएके हाइड्रोसिल ने बढ़ि गेलै हन, तऽ ओकरा लऽ कऽ जाय पड़तै के डॉक्टर लगन, तऽ तेँ दुआरे तू असगर केना रहबिही, तऽ कहलियै तू आइ चलि जो आ डॉक्टर लग से हम अयबै ने तऽ तोरा मंगा लेब। चल चल चल। अच्छा ठीक। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। आब की करबै, बुढ़िया हेक देलकै तऽ साफ करही पड़तै। कोदारि आर नहि देखै छियै, जाइ छियै ओनहिए से। खाली आ ना नूराठि कऽ फेक देबो ने। ठीके है, ठीके है। साला आब इहे कर्म रहि गेल छल हमरा करैके।